नाक कान कटबै दुआरे हँ कहू की अहाँ आबि गेलहुँ घुमि कऽ? हँ आइए, ओनाहिमे बैस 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 बैस। कतऽ गेल रहियै अहाँ? पिंकी के पास गई थी, बता के तो गई थी। पिंकी के पास गेल रहियै अहाँ? हाँ। झूठ बाजै छी? नहीं, सच बोल। हँ, तऽ हमर सबके हँ, हमर कसम खाउ। ये क्या बात हो गया? अहाँ कतऽ गेल रहियै? देखियौ, ई नहि बुझियौ मैं जे हम पिंकी के पास गई थी, बता के गई हूँ। हँ, तऽ ई नहि बुझियौ जे हम घरमे रहै छियै ने तऽ हमरा किछु पता नहि चलै तो छै। क्या बात हो बुझलहुँ गई, ने? ये तो बताओ, क्या सच बात कहै छी। क्या बात पता तऽ चल ई गया? भेलै जे तऽ बहुते दिन हम आब राखि लेलहुँ, बुझलहुँ? आब जाउ अपन सासुर, अपना सया लगमे। हमरा बसके बात नहि यऽ रखनाइ। भए जेतौ से फोन करे तखन भए लगमे जे कानऽ लागै छियै, कहि यही कहऽ लागै बोलना छियै। था तो पहले हाँ? ही बोलते ना। हँ, तऽ पहिले की कहितहुँ? हँ, इतना घुमा फिरा के क्या बोलेंगे? तऽ अहाँ कतऽ गेल रहियै से कहू ने। पिंकी के पास गए गए थे। हँ ये हँ तो भायके बताओ। कसम जे अहाँ पिंकी भाई की पास गेल कसम रहियै। मुझे क्यों खिला रहे हो? फेर झूठ बाजब अहाँ। मैं झूठ नहीं बोल रही हूँ। अहाँके उस मिलै लए नहि गेल रहियै फुचकासँ? हँ, आइए सजि हाँ, लै छी गई धैज थी। हँ, तऽ गेल जे रहियै, सजि धजि लै छी भोरे भोर। हँ, अहाँ की हमर नाक काने तऽ कटबऽ चाहै छी? हूँ, एतऽ की समाजमे हमरा नहि रहैके यऽ? अहीँके लऽ कऽ खाली रहब? तो क्या हो गया? तऽ अहाँ फुचकासँ मिलै लए किया जाइ छी? ओ आबै छै 10 10 बेरके भरि दिनमे अङ्गना। हँ, ओ अहाँके मोबाइल रिचार्ज करा दैए, ओ अहाँके काम कऽ दैए। हमरा की पता जे एतऽ दालिमे काला छै? हँ, तहन तऽ ओ प्यार करती हूँ मैं उससे। हँ, अहाँ जे प्यार करै छियै हाँ। पर फुचकासँ? हाँ। किया, घरवलासँ नहि प्यार करै छियै? हँ? नहीं करती हूँ मैं घर वाला तऽ से। तखन जहिया भाय गिन कऽ बियाह केने रहए तहिये कहितियै जे हम नहि करब बियाह। हँ, कि भीख मंगायब अहाँ? आइये ओ जे विक्रम आयल रहै कहै लेल, हम जे ओकरा बातके विश्वास नहि करलियै, तखन तऽ ओ आदमी सहिए कहलकै। हँ, अहाँ की नाक कान कटायब यै? भायके फोन करै छी आ कहै भैया को छी। क्या करोगी फोन करके? तऽ कहबै नहि तऽ अहीँके लग खाली छुपा कऽ रखने रहब? अहीँ काम देब हमरा? हँ, अहीं कहियासँ क्या करै छी फुचका से प्यार? 6-7 महीने से। 6-7 महीनासँ? हँ, अहाँके बियाहके भऽ गेल 2 साल, तऽ अहाँके घरवलासँ नहि भेल प्यार? हँ, आ 6-7 महीनासँ अहाँके फुचकासँ भऽ गेल? हँ, ये खेल खेलाइ छी अहाँ? ओ छोड़ो हँस करैया। हाँ। हूँ, तऽ अहाँ जे घरवलाके जे अहाँ छोड़ने छियै तऽ राखत छोड़ा अहाँके? रख लेगा, वो भी प्यार करता है मुझसे। से केओ नहि राखत, बुझलहुँ ने? सब लाइट मारि कऽ पीछाँ सीधा भगा देत। तहन तऽ बजाउ कऽ, बजाउ छोड़ा कऽ, पूछै छियौ। चल बजाउ, फोन करू, फोन करू। अखने हम कऽ दै छी दूधके दूध आ पानिके पानि। हँ, ई हमर नाक कान कटबै पर उतरल। हँ, आ तखन हम मनसाके कहै छियै जे अपना बहिनके कर सासुर विदा कर, सासुर विदा कर, से मनसा नहि सुनि रहल यऽ। हँ, हमरा की पता जे एते एते गुल खिलबै छै, तऽ गुल खिला रहल छै। ई हमर नाक कान कटा देती हमरा दुनू छी निराश। भाभी। है, कथी के भाभी? किया पहिले बोललियै? एम्हर आउ, एम्हर आउ अहाँ। बोल। आइयो अहाँ जे भरि दिन हमरा अङ्गना अबै छी 10 10 बेर कऽ। तऽ अहाँ तऽ काम लेल बोलाबैत रहै छी तऽ आबैत रहै छी। काम लेल जे हम बजाबै छी तऽ हमरा की पता जे अहाँ दुनू गुल खिलबै छी, अहाँ दुनू मिल कऽ। ए, कथी बोलै छी अहाँ? सब कहै छी, अहाँ दुनू की चक्कर यऽ से कहू। कोइ चक्कर तक्कर नहि है। झूठ नहि बाजू। दुनू जे एके पाठ पढ़ने छी ने, से झूठ नहि हम बाजू। झूठ नहि बाजै। बुझलहुँ ने? आ हमरा ई नहि बुझियौ जे घर पर छै, हमरा पता नहि चलै छै। है, तू कथी हमरो बजली? एतुका लोक कहै छै। मैंने नहीं बताया, वो भैया आके बताया, पड़ोसी सब, पता नहीं कौन देख लिया कोन था। विक्रम भैया? हाँ। हँ, तऽ के देखने छल? अहाँके मोन केना छरिया गेल से कहू। हँ, अहाँ केना ओकरे नाम लऽ लेलियै? एकर मतलब अहूँ देखने रहियै। कहियो ओकरा से पकड़ायल हमरा रहियै? पटरी नहि खाए, समझलियै? पटरी नहि खाइए, झूठ बाजब। एगो में दूगो लगा के बोलैत रहे। हँ, एगो में दूगो बोलना, आब हमरा सब पता चलि गेल, बुझलहुँ? क्या एक में दो हाँ? लगा के बोला? है। तऽ नहि करै छियै अहाँ? अहाँके कोनो चक्कर नहि यऽ? देखियौ, प्यार करै छियै, समझलियै? मगर हम नहि एकरा से तैयार छलै। इहे हमरा धमकी दै छलै कि तू नहि हमरा से प्यार करबी तऽ जहर खा लेब, मोर खा लेब, फंसबे लिअ छलै। अहाँ। मजबूरी में हमरा करे पड़लै प्यार। मजबूरीमे? मैंने कब बोला तुम्हें मजबूरी? कहै छलै ने, मरि जेबो कहाँ जहर खा के, तू तऽ फंसबी छोड़ा। मजबूरीमे अहाँके माय अहाँ बहिन सब केओ प्यार कऽ लेत तखन केहन मोन लागत से कहू ने। अहाँके हँ? घरे आबै छलहुँ ने काम सच कहै करे। छी। तऽ मैं हमरा तुम्हें कब फंसाया जो तुम इस बात को मना ए, दादा मुकर नहि कहि दै छियौ। तू नहि कहै छलै कि आब तू नहि हमरा से प्यार हम करबी? जाइ छियै दूगो लोकके कहै लेल आ तखन जे आदमी अहाँके देखलक हँ, ओकरा पास प्रूफ छै। हम कहलियै कि हँ, ओकरा पास प्रूफ छै, तऽ ताहि दुआरे ज्यादा तऽ तुम मुझसे नाटक प्यार नहि नहीं करू। करते? करै छै, हमर मजबूरी में कलियौ। आइ करै छी हम तऽ अहाँ भाभी रखबै? हियाँ आबै छलै काम करे, भैया की कहतै? अहाँ रखबै एकरा? मैंने तुम्हें मजबूरी में कब बोला कि भैया तुम की मुझसे कहतै, जबरदस्ती गौआ की कहतै, ओ बात छोड़ू। अहाँ रखबै एकरा? ई अपना सएह के छोड़ि कऽ बैसल छै अहाँ दुआरे, तऽ अहाँ रखबै? हँ, ओते घिन कऽ बियाह केने रहियै, तखन हमर नाक कटबै लक्ष्मी तऽ बैसल यऽ, तऽ अहाँ रखबै से कहू। हाँ? बियाह शादी नहि करबै, हमरा मम्मी सब नहि रहै देतै घरमे। हँ तऽ नहि रहऽ दे तऽ मम्मी से पूछि तो के गेलियै क्यों करै बात ले। कर रहे तुम? हँ आब नहि तोरा मना बार बार कर नहि मना करै छलियै कि ले, हमरा मना से कर प्यार नहि देता ना कर। उस टाइम। खेल जे खेलाइ छल से खेल। 6-7 महीने से तुम बातें कर रहे हो, प्यार कर रहे हो, मिलने के लिए बुला रहे हो, तो क्यों बुला रहे और हो? मनसा सुनते तऽ मनसा जहन माहौल खा कऽ हमरे मरि जेतै तऽ ओते कथी कऽ कऽ बहिन कऽ पोसियो। आब की करबै से कहू, नहि तऽ हम 10 गो लोकके तकर बाद लऽ कऽ जायब, बुझलहुँ ने? आ तखन अहाँके, अहाँ पर, अहाँके माय बाप पर, सब पर पंचायती बैसायब। कथी के बुझलहुँ? पंचायती बैठेबै सर, हमरा? कथी के गलती पंचायती हमर है? बैसायब सर? ठीक है, मेरा बेसी गलती है। नहि तऽ टाइम से नहि बाजू, बुझलहुँ ने? ए, घरमे बुला के हमरा बेइज्जत नहि करू। कथी मम्मी पापा के धमकी सीधा दै? घीच ले, बुझलहुँ ने? सीधा जी पकड़ि कऽ घीच लेब। अहाँके ननदो के अथी गलती है। हँ तऽ हमर हाँ, ननद तऽ मेरा छै। क्या गलती है? बुझलहुँ? मेरा क्या गलती है? तुमने हमर बोला ननद मैंने छै। आया। ना तोहर तऽ कोनो गलती नहि छलौ। तू चुप, तू चुप। मैं क्या करूँ? सबटा तू ही करेली, बुझल ने? तू की करबी? ओ सही छलै, सही छलै, जाइ छलै। हँ बाबू। तू धमकी दै छली तब ने तोरा से मजबूरी हम प्यार करियौ। हाय चल हाय, कोनो कुछो नहि आबै छी एक मिनट। कथी धमकी दै छी हमरा? तो बात को क्यों घुमा रहा है फिर? कथी फंसा रहे हो। तू हमरा फंसबै छली तब ने मैं मजबूरी। फंसबै नहि छली। कथी है जबरदस्ती हम जबरदस्ती जबरदस्ती नहि करबी तऽ सीधा चप्पल खोलि के तेज मारी। चल पकड़। कथी हमरा मम्मी पापा के हाय पकड़। हम अथी है। पकड़। मम्मी पापा के बड़का मम्मी तो हमरा एते खुशी न आ मम्मी पापा से एते इज्जत रखती न तऽ ककरो बहिन बेटी से करबे नहि करती, बुझल ने? करबे नहि करती। चल पकड़, चल दहिन सिन्दूर। एहि लेल तू हमरा से जबरदस्ती प्यार करै छलियै? मैं तुमसे हम जबरदस्ती तऽ मजाक मजाक में कऽ लेली। मुँह बंद कर, मुँह क्या बंद कर। मजाक मजाक में? ये सब मजाक चल, तुम्हें मजाक दिख रहा है? चल प्यार कर छी, रोज बतिया लेबै, ई बतिया लेबै। तू मोन ई जे पर जान के कि सीधा शादी करे के उल्टे थापड़ दऽ देती। फेरा में तो हम करबे नहि करते सीधा तोरा उल्टे प्यार। थापड़ दऽ देती। चल सिन्दूर दही। हँ? कते अथी भेल छै आगुए हेँ बौआ एखन अहाँ सएह सब कथी ठीक नहि करै छी, जबरदस्ती ठीक शादी कहाँ नहि करै छी। केने, बुझलहुँ ने? चुपचाप कऽ लिअ आ नहि तऽ हम पुलिस थाना सबटा कऽ देबै अहाँके घर पर, बुझलहुँ? आ जाउ, आब राखबै आ कोनो हमरा मुँह देखबैके नहि छै जरूरी। जाउ, निकले जाइ जाउ, निकले जाइ जाउ हमरा अङ्गनासँ जाउ। लकड़ी सब पहिर कऽ।